हर हर महादेव। अखन हम सब बिहार के शिव सर्किट बिदेश्वर स्थान में छी और बिदेश्वर स्थान के सेहो 5 करोड़ 1 लाख रुपया जे छै से पर्यटन विभाग द्वारा अनुदान भेटलै है और एतऽ के विकास भऽ रहल छै। एहि क्रम में अखन हम महाशिवरात्रि के पावन अवसर पर एतऽ पहुँचल छी और अहाँ सब डिस्प्ले पर देख सकै छियै जे भक्त के अद्भुत भीड़ लागल छनि और विशेष हमरा साथ एतऽ पुजारी जी छथि, हिनका से बातचीत करब और एतऽ के पूरा विकास की केना भऽ रहल छै से अहाँ सबके देखेबाक प्रयास करब। सबसे पहिने स्वागत अछि अपने के, हर हर महादेव। हर हर महादेव। अपन छोट छिन परिचय दऽ देबै कनि। हम अपन छोट छिन परिचय दऽ देबै। हम परमानंद झा रौशन जी हमरा लोक कहै छथि। हम एतुका पुजारियो छी आ एतऽ जे छै से एतुका देखरेखके सेहो भार हमरा भेटल अइ। ई नीतीश जीके एहि स्थानके सौभाग्य आ नीतीश जीके बारम्बार धन्यवाद जे 5 करोड़ 1 लाखके एतऽ जे देलखिन हेँ अनुदान। एतऽ विकास जे छलै ने, ई महादेव छथिन जे छै ओ मनोकामना लिंग छथिन। दूर दूर तक आइसँ नहि 500 वर्ष पुराना मन्दिर छै ई, बुझलियै। आ एतऽ जे दूर दूर तक लोक जे छै मनोकामना पूर्ण करै छथिन महादेव। हिनकर नाम सबसँ पहिले वीरेश्वर नाथ किया पड़लै, लिंगक अखन तक कोनो चर्चा नहि छै। ई जे मन्दिर जे बनेने छथिन, बुझलियै, मन्दिर जे छै से मन्दिर जे छै से बनेने छथिन, बुझलियै, ओ वीरेश्वर नाथ रहथिन, दरभंगा महाराजके महामत्तक छलखिन, ओ जे छै से बनेलखिन हेँ, बुझलियै। हुनके नामसँ जे छै से एतऽ, बुझलियै, हुनके नामसँ ई वीरेश्वर नाथ हिनकर नाम पड़लै। अच्छा श्रीमान जी, एतऽ जे छै से खास कऽ के शिव सर्किट के लेल जे ई 5 करोड़ 1 लाख भेटलै ताहिमे कोन कोन चीज बनतै? जेनाकि एतऽ जे छै से ओहि साइडसँ मन्दिरके जे छै ने ओकरा उत्तर कहियौ, उत्तर आओर पश्चिमके आओर शौचालय छै जे महिला पुरुषके लेल छै। ओकर जस्ट बगलमे जे छै से विवाह भवन बनि रहल छै, ओहिमे किचन रहतै, किचन रहतै आ ओहिमे जे छै से स्टोर रूम रहतै आ रूम रहतै। आ ओकर बाद जे छै से 46टा दुकान बनि रहल छै जे आगू पाछू, आ दोसर फेजके सेहो चर्चा छै। 46टा दुकान बनि रहल छै। हँ हँ हँ। अच्छा, बाबा के मंदिर के की केना रहतनि, एहिना रहतनि कि फेर बाबा के मंदिरो नहि? बाबा के मंदिर के बारे में जहाँ तक हमरा जे बुझल है, ई जे छै ने ई भऽ गेलै धार्मिक न्यास परिषद आ ओ भऽ गेलियै पर्यटन। हम हुनका ठिकेदारो से चर्चा केलियै तऽ कहला जे ई मंदिर के जे छै से मंदिर जे छै ने हम नहि किछु कऽ सकै छी, ओ धार्मिक न्यास परिषद के छियै। तखन जे छै से कोशिश कयल जेतै रंग टिप के और मंदिर के कोनो तरहक जे छै से नहि, मंदिर के कोनो। बता दिया जे 13वीं सदी से खास कऽ के बिहार में बहुत रास बाबा मंदिर छथिन और मिथिला के क्षेत्र तऽ अहाँके बाबे मंदिर से मानल जाइ छै। तऽ मिथिला के क्षेत्र में अहाँके बहुत बाबा मंदिर जेना कुशेश्वर स्थान भेलथि, विदेश्वर स्थान भेलथि, कपिलेश्वर स्थान भेलथि, उग्रनाथ महादेव छथि। तऽ एहि क्रम में अहाँके विदेश्वर बाबा के जे 5 करोड़ 1 लाख रुपया के जे पर्यटन विभाग तरफ से भेटलनि हँ, एहि पर अहाँके जेना चर्चा केलथि जे इम्हर विवाह भवन बनतै, शौचालय बनतै और 46टा दुकान के प्रायोजन छै जे 46टा दुकान सेहो बनतै। 46टा दुकान मिष्ठान के कि और किछु? सब ओहिमे सब किछु रहतै। ओहिमे मिष्ठानो छै और सिंगारो के छै आ पानो के छै। जे एतुका स्थानीय छै जिनकर दोकान तोड़ल गेलनि हुनका जे छै से पहिल प्रायोरिटी भेटतै। और हमरा बगल में अहाँके एक आदमी छथि जे एहिके खास कऽ के जे कंस्ट्रक्शन चलि रहल छै, कंस्ट्रक्शन के देखरेख करै छथिन। हँ, तऽ कहै छथिन, हुनको से बातचीत करैके प्रयास करब जे की केना काज चलि रहल छै, लगभग कतेक दिन तक ई काज भेल। सबसे पहिने परिचय दऽ दिअ। सबसँ हमर नाम भेल पप्पू जी। हम ई पर्यटक विभाग तरफसँ देखरेखमे कऽ रहल छी जे काज बढ़िआँ बढ़िआँ काज बनै ताहिके देखरेखमे हम छी। अच्छा, कतेक कतेक दिन तक ई काज एखन तक चलतै और कतेक दिन में ई कंप्लीट भऽ सकै छै? ई लगभग अहाँके 1 साल, 1 साल तक कंप्लीट भऽ जायके। 1 साल के बाद जे छै से बाबा विदेश्वर नाथ स्थान के अलग प्रारूप रहतै। अलग प्रारूप, बढ़िआँ, एकदम खूब सुन्दर भव्य। ई नीतीश मिश्रा के देन छनि जी। ई बहुत माने पर्यटक स्थल बनत। देश विदेश से लोक एतऽ आबि कऽ ई विदेश्वर बाबा के अर्पित। चलू, अहाँ सबके हम डिस्प्ले पर देखाबऽ चाहब जे अहाँ देख सकै छियै जे एतऽ कंस्ट्रक्शन विभाग के हम प्रयास करब जे उम्हरका किछु अहाँ सबके देखा दी जे कंस्ट्रक्शन जे काज चलि रहल छै ताहिके अहाँ देख सकै छियै जे लगातार अहाँके पूरा इम्हर काजके लेल अहाँके पिलर सब और ई रॉड सबके प्रयोग कयल जाइ छै। और बता दिअ जे इएह ओ जगह छै जतऽ अहाँके एहि साइड विवाह भवन और अहाँके शौचालय बनतनि, एहि साइड विवाह भवन सेहो बनतनि। तऽ हम चाहब जे खास कऽ के बिहार के जे ई शिव सर्किट बनेबाक प्रयास योजन भेलैए और ई प्रयास भेलैए से बहुत उत्तम छै। आओर बिहारके हमरा सबके झंझारपुरके छथि पर्यटन मंत्री जे नीतीश मिश्रा जी, हुनका विशेष आभार, विशेष धन्यवाद जे हमरा सबके मिथिला क्षेत्रमे अहाँके 3-4 टा शिव सर्किटके अनुदान देलखिन हँ, जेना विदेश्वर बाबा छथि, उग्रनाथ बाबा छथि, एकादश रुद्र महादेव मंदिर छथि, तऽ अहाँके कुशेश्वरनाथ बाबा छथि। ई सब मिथिला क्षेत्रके शिव सर्किट छै आओर हमरा सबके लेल ई सौभाग्य जे हमसब एहि धरती पर जन्म लेलहुँ। तऽ चाहब जे अपने सब निश्चित रूपसँ एक बेर वीडियोके शेयर करब आओर जन जन तक ई खबर पहुँचाब आओर आबिके बाबाके दर्शन अवश्य करब। धन्यवाद। अहाँ देख रहल छलहुँ एटीएम न्यूज, हम छी अहाँके साथ शक्ति।